हमहूँ ढोरबा जी सब गोरे के नमस्कार करै छी। और ई भेलै चूना लाल जी। हमरो तरफ से ए एम गोर लागै छी। ए एम फिल्म प्रोडक्शन ई यूट्यूब चैनल में जतेक श्रोता बंधु अखन लाइव देख रहल छी, समस्त श्रोता के आइ हम अहाँ सबके चहिता कलाकार जे छै ढोरबा, बुधनी, चूनालाल फेर लऽ कऽ एलहुँ हन। बहुत सारा कमेंट आबैत रहैया कि जखन भी समय मिले तऽ अहाँ जरूर एक बेर हिनका सबसँ हपकप करैल करब। तऽ अखने हमसब शूटिंगसँ फ्री भेलहुँ हन तऽ चाहलहुँ जे अहाँ सबसँ एक बेर हप गप कऽ लेल जाय। जी जी जी। तऽ ढोरबा जी। एक बेर हिनको सबके मन के टोक कऽ देखियौ जे बेचारा कोन तकलीफ में छथुन आ कोन नहि तकलीफ में छथुन। सही बात। आब अहाँ सबके मनमे जाहि तरहके सवाल अइ, जाहि तरहक बात अइ, सब पूछि सकै छी। अमरनाथ राय जी, बाप रे बा, आइ तऽ एकदम पहिलेसँ तैयारीमे छी। हेलो कऽ कऽ यौ, हाय। एक बेर अहाँ कऽ दियौ हाय। नमस्कार Amarnath ji. Singer Amarjeet Raj official, good कैसे हैं नाइट। दीपक जी? गुड, बहुत बढ़िया, नीक छी, ठीक छी, अहाँ केहन छी? सब कोई के प्रणाम जी, अहूँ सबके प्रणाम। प्रणाम प्रणाम। वीडियो कम क्यों आ रहा है? वीडियो कम कहाँ अइ, हर दिन तऽ मतलब जे छै से एकटा रोज रिलीज रिलीज होइए। आइयो रिलीज भेल, काल्हिओ भेल छलै, रोज होइए रिलीज। देखै नहि आओर छी यौ सरकार। मैथिली ड्रामा चैनल छै, जियो मिथिला कॉमेडी छै, ओहिके बाद अहाँके मैथिली मजाक यूट्यूब चैनल छै। ई सब चैनल पर भी देखल करू। ओहो हर दिन सब तऽ नया नया वीडियो आबिते यऽ। ओहो सब हमर सबके नवके चैनल छै आओर ओहो सब पर, यानी जतेक चैनल अइ ओहिपर एक ने एकटा वीडियो रोज अबै छै। ओकरो सब्सक्राइब कऽ लिअ ताकि जे वीडियो हुए अहाँके, अगर इम्हर नहि मिलत तऽ ओ वीडियो अहाँके ओतऽ मिल जायत। ढोरबाके अलगसँ गोर लागै छी नीचा सँ अशोक यादव जी, बाप रे बाप। के छथुन यौ? अशोक यादव जी छलखुन हन। अशोक यादव जी, मैं तहे दिल से आपको शुक्रिया अदा कर रही हूँ ओहो हो। और मैं मोहब्बत भी आपसे करना चाहती हूँ। वाह, हमर नाम लियो। दत्ता ब्रदर्स कथी छै? रिशु ढोरबा के प्लीज एक गरीब की सुनाओ। क्या है ढोरबा जी? प्लीज एक की लिखल छलै यौ? गीत सुनाओ। गीत सुनाओ। ओ ढोरबा जी आओ। हेलो बुधनू जी, की हाल चाल यऽ? अमरनाथ राय जी। ठीक छी यौ अमरनाथ जी, अपन बताबू। दियौ एगो गीत कनि अहाँ सबके फरमाइश पर। सबसे पहले मैं आपके बीच ढोरबा जी के मुखार बिंदु से पेश करने जा रही हूँ क्या एक बहुत ही बेहतरीन देशभक्ति गीत। वाह। जिस देश में हम लोग रहते हैं। हम सब आज 26 जनवरी के उपलक्ष्य में छियै कि 15 अगस्त नहीं। के? नहीं, आइ 26 जनवरी छै कि 15 अगस्त जाय अहाँ देशभक्ति ई कहलखिन? देखिए, कभी कभी हम लोग भूल जाते हैं, देश के बारे में सोचते नहीं है, नहीं, नहीं, ई तो इसलिए बात मैं इलाज मतलब अहाँ याद खास दिला कऽ देना सोचै छियै चाहता हूँ। देश के बारे में नहि? अहाँ की सोचलियै जे अगर अहाँके बना देल जाय मतलब प्रधानमंत्री मोदी जी, तऽ देश के लेल अहाँ सबसँ पहिले सबटा सबसँ पहिला काम कोन करबै? बुझियौ। सबसँ पहिला काम अहाँ कोन करबै अगर अहाँ प्रधानमंत्री रहियौ मोदी जी के जकाँ, तऽ अहाँ सबसँ पहिला काज कोन करबै अपना देश के कहियौ लेल? कहियौ। इहो बात जे हुनके से पूछि नहि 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 नहि, ई अहाँसँ अगर सवाल पूछल जाय। दीपक दीवाना अहाँके लाख लाख कोटि कोटि प्रणाम। अशोक यादव जी, अहूँके प्रणाम करै छी। बहुत नीक लागल जे अहाँ एते फॉलो कऽ रहल छी। हँ, चलू ढोरबा जी, नहि कहलियै अहाँ देशके लेल की काज करबै अगर पहिला काज, अगर अहाँ प्रधानमंत्री भऽ गेलियै तऽ? जो हम की जाने गेलियै कतऽ पर प्रधानमंत्री के उठनाइ छै आ कतऽ पर बैठनाइ छै। बुझली कि अहाँ की करबै देशके लेल? नहि, अहाँ सँ हम जनम अहाँ कहि देबै, ताहि दुआरे अहाँसँ नहि पूछब। कनि रुकि कऽ अहाँके स्टॉप केने छी, म्यूट केने छी एहिमे। अहाँ की करबै यौ सरकार? ई देखियौ, काबिले तारीफ छथिन। आ हिनकर शूटिंग भेलै हन आ मोछ देख लियौ श्रोता बंधु, देखै छियै? वीडियो सब रूम छै। ई जे छै से पृथ्वी से लऽ कऽ चंद्रमा तक ई छै सटल। आ इम्हर देख लियौ, इम्हरो जे छै एगो कोनो द्वीप के छीने छै ई। चंद्रमा गहन। मतलब ई चूना लाल जी जे छै से पूरा एकदम चूना लाल जी, मेरा नाम लीजिए दिल से कहि दियौ कनि अमरनाथ राय जी के। दिल से कहलखिन हन, हुनकर नाम ले लियौ अहाँ। अच्छा, अमरनाथ जी। ओ अमरनाथ जी, प्रणाम, की हाल समाचार छै? आहा, लियौ, आब की चाही? हाल समाचार पूछै छै। हँ, तऽ ढोरबा जी। जी जी। तऽ कहलहुँ जे नहि बतेलियै अहाँ ने चूना लाल जी बतेला। सबसँ पहिले अगर अहाँ सब प्रधानमंत्री भऽ जेबै तऽ देशके लेल कोन काज करबै सबसँ पहिला बुझियौ काज? हम की कऽ आ सकै चूना छी? लाल जी, अहाँ की करबै? की करबै यौ? सबसँ पहिला काज अहाँ कोन चीज लागू करबै? देश के हम चौहदिये न बुझै छियै हम की करबै आगे हम की करी कूद के बाप रे जेबै हम बाप। गड्ढे में गिर हे जाए हमरा जलन होइया यौ अथी पढ़ि कऽ कमेंट पता है किया ताहि दुआरे हमरा किया? ई ना, सब ना। नहि चाही किया, सरकार किया? हमरा जलन किया होइया पता है ई कमेंट पढ़ि कऽ किया? कियाकि एहिमे सबसँ ज्यादा तारीफ बुधनिये के अबै छै thank you बाकी तीन गो के इम्हर छटायल छै आइयो कनिको विचार नहि करै छै अपने सब आइयो हम सब दुश्मन छी अपने के बुझियौ आ बुधनी हुइत हित भऽ गेल नहि बुधनी आगू में मुंह लटका के देखियौ ने केना छै से आब घुसि ओहिमे कैमरा में तोरा ज्यादा इम्हरका गोरका इम्हर सब कारी भऽ गेलै लाइट पर आ ई गोर भऽ गेलै अच्छा ई गोर छै कि कारी यौ के ई मतलब एगो आदमी पूछलखिन कि कमेंट में कि बुधनी गोर छै कि करिया बुझियौ देखलकै नहि की आइ देख लियौ हमर सबके ओरिजिनल फेस केहन लागै छी ओ। तेहने छी रियल में भी बुझियौ बुधनी जी आइ हम बुधनी जी सब कते छलहुँ। आयत नाम नहीं पढ़ अहाँके पा रहे हैं इतना सो ब्यूटीफुल बुधनी जी घन घनश्याम चौधरी लिअ thank आउ यू नाम पकड़ा। घनश्याम जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके यौ कते आदमी खाली बुधनी पे एक बेर ढोरबा के कहि दियौ ने अहाँ सब बेचारा प्राण दऽ देते अहाँ सब नहि कमेंट करबै तऽ बेलल्ला भेल छी हम अहाँ सबके कमेंट पढ़े लए आ यहाँ खाली बुधनी पर लिख रहलियै हन हम खुद शायरिया नहीं पढ़ पा शायर रहे हैं बाप रे बा अहाँ हरा रहल छी अहाँ हाँ। हरा रहल छियै ढोरबा जी के देख हाँ। लियौ आइ ढोरबा बुधनी के कमेंट के चलि रहल यऽ आ ई देखल जाय कि कतेक आदमी ढोरबा के लोक लाइक करै छै आ कतेक बुधनी के आ एगो कॉम्पिटिशन करै छै आब रहऽ दियौ चलऽ दियौ एकरा आब अहाँ सबके ऊपर यऽ केकरा कते परसेंट अहाँ दै छियै चलू हटि के रहू ने कनि फेर हमरा चूना गप लाल के जाइ भी मतलब एहि तीन आदमी छथिन एहि तीनू आदमी में सबसँ अहाँके फेवरेट के छथि आओर किनका कते परसेंट मिलबाक चाही हुनकर एक्टिंग हुनकर मतलब जे डायलॉग बजै छथिन हुनकर जे एक्टिविटी छनि जे 100% बुधनी जी लिअ हारि गेलहुँ पहिले वोट अहाँके नहि भेटल के छलखिन बुझियौ आब ई तहे दिलसँ स्वागत करितथिन तऽ ओ बेचारा भागि गेलखिन तब तक बुझियौ तऽ बुझियौ देखू की हाल चाल अते जल्दी सौ मैसेज आबै परसेंट छै। बुधनी बुझियौ यौ हैं? तीन चारि गो वोट आयल सब बुधनिये के नाम क्या है? यानी मर्द सबके कोई नहीं देखा वाला बाप रे ढोरबा कहाँ एलै ढोरबा के 100% बुधनी जी घनश्याम चौधरी एक सौ धन्यवाद एक बुधनी घनश्याम जी जी। बुझियौ बुझियौ यौ ढोरबा के तऽ एकदम वोटे नहि आबि रहल 1000 ढोरबा लिअ अशोक कुमार 1000 एक परसेंट हजार एक मेरा भी है देखो कहाँ चला गया ये क्या हो रहा है ये हम लोग के साथ क्या हो रहा है हम लोग बहुत हार बहुत रहे हैं धन्यवाद आप लोग को हम लोग हार रहे हैं 2021% ढोरबा के राजेश कुमार यादव लिअ यौ एक बेर झाड़ि कऽ हुनका और कहियौ हमर फैन छी। शुक्रिया अदा मैं आपको करती हूँ तहे तहे दिल से नमस्कार लहे राजेश जी। लहे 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 दिल से मैं आपको शुक्रिया अदा करती हूँ ओहो भैया देखिए मेरा एक बार एक बार एक बार गा के शुक्रिया अदा कर दीजिए एक बार गा के आए। गमछा बिछाई के अरे गमछा डोलाई जी नारी बलमुआ ओहो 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 अरे गमछा जा पंखा डोलाई जी ना। गाना गमछा से शुरू भेला पंखा पर चलि गेलै अब बुझो कते बड़का अथी छै देखिए शब्द जो है फिसल गया था मेरी जवान से दोसर गाना। और फिर मैंने एक उसको हजार। संभाल लिया 1001 बुधनी के रहे यो 5000 ढोरबा ले बाप रे। अब फिर मेरा भी आने वाला है देखिए जीत ना। लिया पाँच शुक्रिया राम मैं अदा आपको करती हूँ करती हूँ। और आपको मैं अपने पर एक खिला हजार रही हूँ बाप रे 10 लाख करोड़ छलै बुधनी के यो यो सरकार अहाँ तऽ मारि करवा देबै एकरा सबमे एतेक वोट एकरा दै छियै एतेक आ ई हैया ई कतौ घुटि छुटि गेलै हैया ई अच्छा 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 कम से अच्छा कम अच्छा वार्डो नंबर में तऽ चूना लाल जिता वाला दिअ। कहाँ गेलै दीपक दीवाना जी बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद भाई साहब एकरा एकरा नहि चूना लाल के नहि एकोटा वोट देलियै एनामे देखियौ मनोबल कम भऽ जेतै लेखियौ चूना लाल जी गजब अभिषेक कुमार बुधनी 10,000 लाख कतऽ तक भए गेलै 5,000 रहै देखियौ की बुधनी खान अपने बहुत बहुत धन्यवाद सुमित कुमार बहुत बहुत धन्यवाद जी क्या है इतना फास्ट बाप रे बा एकदम जे छै से ढोरबा के देखियौ कते परसेंट मिललै ममता आरती जी एखन हमर शादी नहि भेल यऽ ममता कुमारी जी देन छला हन लिअ एखन हम करऽ नहि चाहै छी अहाँ सबके एंटरटेन खातिर चूना लाल के लेल ए, चूना लाल के तऽ अहाँ दुनू से ज्यादा यौ बाप रे बा यौ चूना लाल जी हँ हुनका शुक्रिया अदा कनि कऽ दियौ जे एतेक अहाँके चाहै छै देखियौ चूना लाल के लेल कते और कोई हमर फ्रेंड छी हमर हमरा बारे इएह में बात पर जल्दी तहे तहे दिल से एगो गीत सुना दियौ कनि गीत सुनाउ, गीत हँ सुनाउ। आ नहि नहि चूना लाल जी अहाँ कनि गाबि दियौ गाबि दियौ हयौ गीदर एलै नीचर मे देखियौ ने आवाज देखै छै गीदर सबके जतऽ हमसब शूटिंग करै छी देखियौ देखियौ आवाज आयत अखन बरसातके समय छै आओर अखन अहाँके मतलब अगल बगल जे छै अखन हमसभ जतऽ आयल छी शूटिंग करै ओतऽ गाछी छै जेना आमके शूटिंग सब हमसभ कऽ रहल छलियै वीडियोके एतऽ जे छै चारू तरफसँ 7-8 बजेके बाद जे छै चारू तरफसँ गीदड़ आबि जायत अहाँके जेकरा कहै छै लोमड़ी ओ आबि जायत आओर चारू बगलसँ हें लोमड़ी हें कहल जाइ छै हें फकसियार कहल जाइ है ओ सब सियार करैत कहल रहत जाइ दूसरा छै कुछ है आ ओकरासँ तते नरिया डर लगै छै ढोरबाके कि गीदड़ बुझियौ कहल जाइ छै बुझियौ धड़ाक से एलै आ दुबई के कहलकै हमरा मतलब लाइव लऽ लिअ जे कम से कम गीदड़ काटत तऽ ई तऽ ई सब तऽ देखथिन कि ढोरबा को हाँ गीदड़ सही काटि बात लिया आ ओना नहि नहि देखेंगे तऽ कैसे कहेगा ढोरबा को गीदड़ कैसे काटा नहि हम्म। नहीं हो काटि लिया वाला हिंदी कौन देखिए है देखिए आपका एक मेरा बार कह कितना दीजिए कमेंट आया। बाप रे के छथिन नवीन बी के बुधनी के देखियो यो thank हाथ you पकड़ के नवीन देखो बीके जी। देखो के जलवा रहले हन कि हमर देख लियो कते कमेंट या यानी हम सब कोनो दऽ दियौ देखो हुनके मेरा कितना देख लियो फ्रेंड्स है। देख बुझलियै लियो कि नहि बुझियो मेरा नाम भी लीजिए नीतीश जी लियो यो भाई साहब बुधनी जी एक बार फिर हंसियाओ ना कथी कहलकै मेरा नाम भी कौन लीजिए है जो नीतीश फिर हमको कुमार बोल रहे हैं सुन हाँ एक बार हंस हंसियाओ ना दिल से कनि आ जोर से कनि हंस दियौ हंस दियौ कनि कनि हंस कऽ कहू कनि हंस कऽ कहू बता दिया नहीं हमरा गाबियौ गाबियौ बेकार करै छी हे सजना जे हमरा सँ प्रेम करै छी हे सजना जे हमरा सँ प्रेम करै छी। आइ हमर सबके ए एम फिल्म प्रोडक्शन पर ये इएह चैनल पर अहाँ सब देखलहुँ कि नहि वीडियो आइ रिलीज भेल छलै हँ वीडियो के की नाम रहै आइ जे रिलीज भेल छलै हँ सुबह मे एम पर हँ ससुर देखला हँ नहि भैंसुर देखलक भैंसुर भाबो देखलक भाबो के मुँह हँ ओहिमे देखने छलियै भैंसुर के कैरेक्टर मे छला और ई भाबो के कैरेक्टर मे आ अखनी जे हमसब मेकअप मे छलियै से कथी के रोल रहै अखन रहे ऑनलाइन वाली कनिया हँ बहुत जल्द रिलीज हैत या मैथिली जिसमें ड्रामा यूट्यूब चैनल यऽ या जियो मिथिला कॉमेडी छै या मैथिली कॉमेडी सेंटर छै या मैथिली मजाक छै ई चारि पाँचटा जे छै अपन चैनल छै जाहिपर ढोरबाके कॉमेडी अबै छै तऽ ई चारू पाँचोके सब्सक्राइब कऽ लेब अहाँ सब ताकि अहाँके हर दिन नया नया वीडियो अलग अलग चैनलपर मिलैत रहत बुझलहुँ तऽ ऑनलाइन वाली कनिया जे रहै एगो बनलै अहाँके किस्त भाड़ा पर बहु किस्त पर का बहु किस्त पर का बहु बनलै ओहिमे जे छै से हैया छथिन ई सोनपुरके व्यापारी रहै छथिन जे किस्त पर मे कनियाके कनियनके दै छथिन लोकके आओर ई दुल्हा जी छथिन बुढ़ारीमे हिनकर मुँह मतलब मोन करै छै कि एक बेर बियाह कऽ कऽ आओर हमहूँ देखू थुथना देख लियौ देखा दियौ एके आँखि छै एगो आँखि एकर पहिला बहुमे चलि गेल छै हमही आ छी ओ दोसरका जनावर आँखि ई दोसरका आँखिए नैन ओकर तरसि रहलै हन बहुके लेल तऽ ई हिनकासँ जे छै से मतलब ई किस्त पर मे किस्त बहु पर खर बहु खरीदलक। बहु लै छथिन हँ और ओ किस्त वाली बहु के छै भाड़ा पर तऽ हैया ओ सामने साक्षात अहाँ के ये और जब अच्छा एकटा बात जे अहाँ हमरा से नहि पूछली कि अहाँ अगर पीएम बनि जाइ छै तऽ अपना देश के लिए वाह की करबै देख लियौ सवाल देने छै हाँ। एकरे कहै छै लेल देश के तऽ लेल हम जगवा अहाँ सबके बीच अपन प्रस्ताव राखै छी हम्म। जे अगर हमरा बना दियल जाय हाँ। तऽ हम की करबै कहू। हम सबसे पहिले जी। लड़की के सुरक्षा देबै वाह ताली बहुत बढ़िया जते अपना सबके देखै छियै भारत में रेप चलैया सबसे पहिले ओकरा रुकबै और ताकि शिक्षा फेर में कोनो पढ़ाई बेटी के हाँ। नहि ओकरा साथ एहन काज होय नहि हेबाक चाही। नहि जिंदगी बर्बाद होय बहुत सुंदर बहुत और नीक पढ़ाई लिखाई में भी लड़की के मतलब आगे देवे कि लड़ाई पढ़ाई लिखाई शिक्षा में भी आगे रहे ताकि हर लड़की अपना माँ बाप को बोझ न लागे पढ़ाई लिखाई से लेकर केयर से लेकर और सुरक्षा सारा कुछ हम लड़की के फ्री देबै एकदम चलू बहुत बढ़िया बहुत नीक चीज कहलहुँ तऽ हम हम अहाँ अगर दुनिया बनब तऽ इहे संसारमे करब लागि जाइ छी काम काजमे अपनामे एतेक व्यस्त भऽ जाइ छी कि समय नहि मिलैया कि देश आओर दुनियाके बारेमे सोचैके अगर लेकिन आइ के कतेक डेट नीक में सोच हाँ छनि हिनका कि अगर अगर कोनो भी काज सबसँ पहिल अगर अपना लड़की मतलब के देशमे सुरक्षा कयल देब जाय तऽ ओ लड़कीके सुरक्षा एक बात जे पता अखन ये अहाँ पता सबके लगैया एहन एहन खबर अबैया कि 7 साल की बच्ची के साथ ये 10 साल की बच्ची के सबसे साथ पहिले 5 हम उ साल सब रोकब तो ई सब चीज तऽ बहुत शर्मनाक यऽ ई सब तऽ समाजमे हेबाके नहि चाही अपन बहिन बेटी माता बहिन सब सुरक्षित रहै इएह बहुत बड़का चीज छै सबसँ और पहिल आइ के डेट में लड़की किया बोझ बनि गेल छै माय बाप के यही सब के कारण बहुत रेप से लेकर के तिलक से लेकर के तऽ ई सब सबसे पहले हम ई सब प्रथा हटा देती रहे ताकि हर एक माँ बाप के लागे कि बेटी नहीं बेटा है संगीता सब कुमारी कुछ आगे हम सब बहुत बड़ा फैन छी हम अहाँके बहुत बहुत धन्यवाद संगीता जी कलाकार के प्यार आशीर्वाद दुलार दै के लेल एहिना अहाँ सब ई कलाकार के मेहनत जे करै छथि हिनका प्यार आशीर्वाद दियौ आओर चैनल के मतलब लाइक करियौ वीडियो सबके लाइक करियौ शेयर करियौ ताकि हिनकर हौसला सबसे बुलंद बड़का रहै हमर फैन ताहिमे ई लागे अमरनाथ जी ओ अगर तऽ अमरनाथ नहि जी तऽ हमरा बुझाइए अहाँ पहिले हिनका किछु कहि देने छियै ताहि कहि दुआरे देने होबै। ताहि दुआरे बेचारा के लालसा लागै छै कि अगला शब्द नहि कहि आ लेथिन तऽ हिनका तऽ देखहो पड़तौ ना बूढ़ छथिन कि जवान छथिन ई से नहि होइ कि फेसबुक वाला कोई बात लव नहि। फेसबुक वाला लव एगो छलै हन बुझलियै आब ओ जे कहियो मुँह कान देखने नहि रहै फेसेबुकसँ लिखा पढ़ीसँ जे छै से चैटिंग केलासँ ओकरा मतलब प्रेम भेल छलै बादमे बुढ़बा आ निकललै। बादमे बुढ़बा निकललै हमसभ बनेलहुँ हन वीडियो फेसबुक परका लव जे छै केहन लव होइ छै बादमे की होइ छै ओहिके बारेमे आओर आइ एकटा जे छै से कॉमेडी हमसभ शूट केलहुँ हन ए एम परमे रिलीज हैत ओ हँ कोन छलै हन बकरीवला कोन छलै लक्ष्मीनिया बकरी ढोरबाके लक्ष्मीनिया बकरी वीडियोके नाम हैत अपने सब देखब ओहिमे ढोरबा एगो लक्ष्मीनिया बकरी खरीदै छै आओर एकर परिछन होइ छै चुमान होइ छै बहुत सारा सपना सजायल जाइ छै जे बकरी हेतै तऽ ई हेतै ओ हेतै एना हेतै आओर ई जे छै से अहाँके बादमे एहन होइ छै कि ढोरबाके बकरी चोरी भऽ जाइ छै आओर ई हैया रहै छथिन हवलदार हँ चूना लाल जी हँ आ इएह छानबीनमे अबै छथिन केस दर्ज होइ केस दर्ज होइ है 18 आदमीके नाम ओहिमे पड़ै है कि बकरी कतऽ गायब भेलै बादमे पता लगलै कि बकरी तऽ घरेमे रहै तऽ इएह बात छै कॉमेडी सब तऽ एक पर एक बनै जाइ छै लेकिन अहाँ सब पता नहि अहाँ सबके केहन लगैया ओ तऽ अहीं सब बतायब हमसब तऽ मेहनत करै छी बहुत मुश्किलसँ स्क्रिप्ट तैयार करै छी ओकरा फिल्मांकन करै छी आओर कलाकार सब ओकरा बढ़िआँसँ धूपमे वीडियोके नीकसँ काज परफॉर्मेंस करै छथिन ताकि अहाँ सब मतलब घर बैसल आनन्द लऽ पाबू हँ तऽ ई बकरीवलामे एगो गाना छलै हन जखन बकरी अबै छै खरीदा कऽ तखन एक गीत चलै छै हूँ कोन गीत छलै हन बुधनी जी गबै छथिन ओहिमे हँ दुनू गोटे गबै जखन लक्ष्मीनिया बकरी जखन खरीदा कऽ अबै छै हूँ गैयो गैयो ओहिमे ढोरबा जी कोन गाना रहै हँ गैयो सोहावन लगई ना ना ओ शुरुआत स्टार्टिंग में कुछ था। लक्ष्मीनिया जब घरे ओ ई एकरा ठोकियो रे एतै लक्ष्मीनिया जब घरे बड़ सुहावन लगतै ना एतै लक्ष्मीनिया जब घरे बड़ सुहावन लगतै ना ओ सुहावन लगतै ना माना भावन लगतै ना ओ सुहावन लगतै ना मना भावन लगतै ना हो एतै लक्ष्मीनिया जब घरे बड़ सुहावन लगतै ना एतै लक्ष्मीनिया जब घरे बड़ सुहावन लगतै ना ओ लक्ष्मीनिया के पोसी लक्ष्मीनिया के पोसी टिकावा गढ़ैबै टिकावा गढ़ेलहुँ साखी टिकावा गढ़ेबै हाँ लक्ष्मीनिया के पोसी टिकावा गढ़ैबै टिकावा गढ़ेबै हम नथिया बनेबै हाँ सैया जी के साथे हम फिल्म देख जेबै फिल्म देखे जेबै सनीमा देखे जेबै हो सुहावन लगतै ना मन भावन लगतै ना सुहावन लगतै ना मन भावन लगतै ना हो एतै लक्ष्मीनिया जब घरे बड़ सुहावन लगतै ना एतै लक्ष्मीनिया जब घरे बड़ सुहावन लगतै ना देखलियै टूटल फूटल गीत छलै हमसब शूटिंग करैत रहलहुँ तऽ शब्द सबके जोड़ि जोड़ि कऽ एगो गीत बना लेलहुँ सीन के हिसाब आ नहि कोनो ढोलक रहै छै नहि कोनो म्यूजिक रहै छै तऽ ओ बेचारा सब सुखले सुखले गीत भऽ जाइ छै आ पता नहि केहन लगैत हैत अहाँ सबके अखनो जे गबै छलहुँ तऽ देखै छियै चौकिए पीट कऽ बजा रहल छी देखियौ यौ जरूरी नहीं है कि दालि ओनाहिते। भात तरकारी ऊपर से पापड़े होय के चाही चटनियो संगे लोक रोटी बहुत बहुत धन्यवाद अहाँके नीतीश जी thank you वाह लिखियो सूरज गुप्ता जी बुधनी जी मैं आपको पसंद करता हूँ लियो thank you सूरज जी बाप रे बुधनी के तऽ बहुत बड़ा फैन छै यौ सब हिनके फाइन भेलै और अपना सब कथी भेलै फैन के कथी भेलियै ओ पंखी भेलियै पंखी फैन भेलियै हमसब। फैन मीन्स पंखा आ ओकर जे पंखी छै तीन गो thank you तीन गो राजेश बैसल जी छै। की छलै हन मेरे लल्लू हालात लालू कुमार ऐसे हैं। लालू कुमार जी छलखिन कहै छलखिन आप एक बार नाम ले लीजिए की छलै हन ओ एक बार मेरा नाम लालू कुमार प्लीज एक बार मेरा नाम ले लीजिए लालू कुमार जी आप मैं अपना आपको नाम तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ लाइफ में छट जाता है स्टूडेंट डिप्रेस हो जाता है कारण समाज में दोस्त पड़ोसी आदि में ताना मारते हैं इसे कैसे हाँ जो अभी जो ये हम पढ़ रहे थे और जो भी कमेंट किए हुए थे इनको हम क्या नाम था इनका श्रवण कुमार यादव नहीं श्रवण कुमार नहीं ये यादव तो ये चला दूसरे गया हैं हाँ हाँ श्रवण कुमार यादव ये हैं तो इनको जो है सो हमने तो रिप्लाई किया हुआ था आज मतलब इतना हमको अच्छा लगा ये जो आप लिखे हैं, ये बहुत बड़ा मैटर, इस पे हम लोग कभी बनाए भी नहीं हैं, तो आज दिल खुश हो गया आपका ये, मतलब आप जो हमें ये स्टोरी दिए हैं, इतना अच्छा स्टोरी दिल को छू गया। श्रवण बहुत बहुत कुमार जी, प्रणाम। नहीं ये पता है इसको आपकी हमने मांगे पूरी होगी। और बहुत जल्द हम लोग इस पे काम करेंगे। आप जो भी स्टोरी बताए हैं, बुद्धि क्या था, क्या था बुधनी जी क्वेश्चन, क्वेश्चन बुधनी जी का रियल नेम की छै नीतीश। बता दिया बुधनी जी के रियल नेम। बुधनी जी नीतीश ठाकुर जी, हमर रियल नाम पूजा यऽ। और ई मन में राखब अमरनाथ ककरो राय जी, बताउ। ढोरबा जी अहाँ के चश्मा बड़ नीक लगैया, आय कनि आगे जाके चश्मा देखा दियौ। हो सैया चश्मा वाला, ओ ढोरबा चश्मा वाला। आहा कनि सुनाउ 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 कनि देर। आहा बहुत सुंदर। चलू और एकटा जे हमसब शूटिंग केलहुँ हन अखन, ओहोमे एगो बहुत सुंदर गीत अइ, कनि सुनायल जाय। सुना दियौ। हँ गबियौ। नहि अरे अहाँ जखने जानि कऽ धरबै तऽ हम जे एहिमे शामिल भऽ जेबै नहि नहि सरकार। ढोरबा अगर कियाकि डायरेक्टर आप- अहाँ छियै। नहि डायरेक्टर हम छियै, लेकिन अहूँ सब एक्टर छियै ने, डायरेक्टर हाँ कतेक तऽ बेर हम सब तऽ बजतै? छियै, अहाँ सब कनि बुझलहुँ? कहि देबै तऽ हम सब खुद पकड़ि लेबै। नहि नहि पकड़ियौ नहि, जे छै हुनका मतलब अहाँ जवाब, बुधनी जी अहाँ अपनेसँ जवाब दियौ, कनि पढ़ियौ, कनि पढ़ि कऽ सुनाउ हमरो सब, कियाकि हमरा सबके तऽ कमेंट आगे नहि की यौ, तऽ कल पढ़ू हमसब। ओहि फिल्म में जब गीत अभी गेबै हम सब, अलुआ खेत में मुरई चोरी। जी, अलुआ खेत में मुरई चोरी, हाँ। जिसका हीरोइन है बुधनी कुमारी, मैं हूँ हीरो ध्रुवा कुमार, उसमें लव स्टोरी गीत चला था। ओ मेरी जान। जान मेरी जान मेरी जान मेरी जान, तेरा दिल भर के तेरे सीने में मेरा जीना है मुश्किल मरना है आसान। जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान मेरी जान मेरी जान। वाह बहुत एते मजा। देर से अपना भैंसी के कहतियै तऽ बेचारी खुट्टा तोड़ि कऽ आबि जैते, बुझली कि नहि? दोसर कन्हैया के तो दुश्मन अनरे नरे नरे। कोन गाना रहै अहाँ देखाबै छलियै हम? तक आइ जे ओ अथी खेती वाला जे छलै वीडियो, ओहिमे अहाँ कोन गीत गबै छलियै हम? खेती वाला में सब दिन लोग के तू दुश्मन अब करबो के कर बुराई, आ सब दिन लोग के तू दुश्मन अब। ई देखथिन लोक के बड्ड अधखोइ बदखोइ बतियाइ छथिन, तऽ हिनका जे छै से चुना लाल जी कहै छथिन जे सब दिन लोग के तू दुसलायब आ करबो के कर बुराई, हाय आ तोरे पुतहिया तोरे ही घर में आ दिल दिल का का बैंड बैंड बजाए, बजाए, अब की अब की करबा करबा हो, अब की करबा भाई, तोरे पुतहुआ दिल का बैंड बजाए, की करबा भाई, तोरे पुतहुआ दिल का बैंड बजाए, और सब दिन लोग के तू दुसलायब करबा कोन उपाय, हाँ सब दिन लोग के तू दुसलायब करबो के कर बुराई, तोरे पुतहुआ तोरे ही घर में तोरे पुतहुआ तोरे ही घर में दिल का बैंड बजाए, अब की करवा हो, अब की करवा हो आय, तोरे पुतहुआ दिल का बैंड बजाए। वाह ढोरबा सबसँ नीक कलाकार छथि फॉर्म पटना शंभू झा, बहुत बहुत धन्यवाद शेर शंभू जी। मंडल जी अहाँ एहना- पूजा नाम से कमेंट करऽ एहना जे लगलियै। छै से अहाँ आशीर्वाद दियौ ताकि ढोरबा आगे बढ़थिन, बहुत मेहनत करै छथिन, अहीं सबके प्यार दुलार और आशीर्वाद के फल छै जे आइ एतऽ तक छथि, और हमरा पूर्ण विश्वास आशा अइ और पूर्ण विश्वासो अइ कि अहाँ सब बहुत हिनका प्रेम करै छी, प्यार करै छी और हिनका वीडियो के खूब नीकसँ सब गोटे देखै छी। अपने सबके कृपा से हम एते आगाँ बढ़लहुँ हन सरकार, अपने सब सपोर्ट करै छी आ हम मेहनत करै छी अपने लोक के खुश रखऽ खातिर, ताहि दुआरे अपने सपोर्ट करैत रहियौ। आ हमसभ अहिना मेहनत कऽ कऽ वीडियो बनाबैत रहबै। अपने देखियौ आ शेयर कऽ कऽ लोक सबके देखबियौ। बहुत सारा गोटा मतलब गोटे सब जे छै से कमेंट करै छथि लेकिन एतेक स्पीडसँ ओ जाइए जे ओहिमे बहुत सारा कमेंट छै जे नहि पढ़ि पबै छी। घनश्याम जी बहुत thank you. बहुत माफी मांगै छी अहाँ सबसँ, माफ करब, बुझलहुँ जे हम नहि पढ़ि पबै छी। हाँ, आप लोग का जब भी वीडियो नहीं देख क्या है आई बाइक प्लीज जब एंड सब सम आप लोग का जब वीडियो नहीं क्या है बहुत अच्छा गाना लिखा है, गाना गाए बुधनी। बुधनी जी अहाँ एकटा सुनैयौ तब जाके एतै। हाँ, सो ब्यूटीफुल बुधनी जी, क्या बात है। Thank you Ghanshyam जी। हाँ। पूजा जी अहूँके बहुत बहुत धन्यवाद कि हमर नाम अहाँके नाम एके यऽ। पूजा जी कमेंट केने छलखिन कि हमरो नाम चलू पूजे। पूजा जी अथी जा हो सॉरी बुधनी जी कहलहुँ जे एकटा मतलब अहूँके मुख्य बिन्दु से हेबाक चाही। तऽ हम गायब तऽ अहाँ हमरा कनि साथ देब सब आदमी। नहि नहि साथ दियौ, तऽ एकदम अहाँके पूरा। साथ तऽ देखै छियै तीन तीन आदमी अहाँके छी बगले मे। मेलोडी सॉन्ग दियौ। हँ पूरा। मेलोडी सॉन्ग। चौकी एक बेर पीट कऽ फेर देखल जाय। किछु किछु होइत देखल जाउ रहतै। देखल जाउ देखल जाउ। दर्द सजना हई तऽ सोहर भऽ ये गेलै यौ। हमरा गाबऽ दियौ लया जे गबै ये छथिन। हमरा लया बेदर्दी कोना दर्दी सजना ये हमरा लया ये हमरा लया बेदर्दी कोना दर्दी सजना गुजराल आम गुजर गेले महुआ गुजराल आम गुजर गेले महुआ केकरा संगे खेलब छोड़ी नौकैया केकरा संगे खेलब छोड़ी नौकैया एहन गोदना हाय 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 हाय। अरे छाती पर गोदल एहन गोदना दर्दी सजना ओहो हो हो। हमरा लया या हमरा लया बेदर्दी कोना दर्दी सजना। इस गाने को सुनते हुए दर्शक बंधुओं को खुश करके आहा। बुधनी जी अपना गुड नाइट घनश्याम जी। अखन रुकू, अखन तो आधो घंटा नहीं भेल, अखन अहाँ बुधनी सुते जी जा रहल मेरा छी। नाम ले लीजिए प्लीज। के गोटे छी यौ, कते गोटे के नाम लेता ई? सबके नाम लेब लेकिन सबके एते लिए जल्दी नवीन स्क्रीन। लाइव कुमार में जी। आबऽ वाला सब गोटे के धन्यवाद। नवीन जी बहुत बहुत धन्यवाद। कोना छियौ नवीन जी? नवीन कुमार, हाँ, के वाई फिल्म्स। इके आप सुधीर लोग का घर। पूजा जी। अयो बड़ा स्पीड में लेकिन भऽ गेल छै यौ। हाँ तऽ से बहुत किया? सारा छै। आयो धाँय धाँय लिखनाहार लोक सब ओतऽ बैठल छथुन। आयो मतलब केना टिपा जाइ छै धाँय धाँय उंगली यौ? वएह ने। एक अगर आदमी अहाँके कहब जे मतलब जे ई अथी टिपै लए हाँ, हाँ। सेटिंग कहियो केलियै हन अहाँ? बुझियौ आँय? एकटा जे शब्द लिखबै ओहिमे जे कए गो शब्द मिल कऽ जे एकटा अथी नाम लिखाइ छै। हँ। आ हम धरपड़ धरपड़ लिखबै दूगो शब्द बीचे में छोड़ि देबै। बुझियौ। क्या क्या नाम ले हँ। चेहरा क्या देखती है आहा दिल में उतर के देखो ना, दिल में उतर के देखो ना, चेहरा तेरा बदल जाएगा, मौसम भी पल में बदल जाएगा, खुशबू से दिल भी पत्थर पिघल जाएगा, मेरी मोहब्बत में है कितना असर देखो ना, मेरी मोहब्बत में है कितना असर देखो ना, चेहरा क्या देखते हो, हमरा दिल दिल दुखाई है ई में सब सुनि उतर कऽ। कर देखो। अच्छा ई कहू फिलहाले जुखाम से उतर कऽ एली हन, डायरेक्टर फेर जुखाम में सर आप पहुंचाबे ला अपना हम तैयार छी। कॉन्ट्रैक्ट की नाम छलन हन? सरवन की लिखने छल झाजी वाला गाना सुनाइए बुधनी जी। बुझिए। वाह सिंगर जितेंद्र झा यौ यादे रखने छियै झा जी वाला के छलै नाम हुनकर कमेंट कऽ रहल छथिन मिस एनिवर्सरी अमरनाथ राय जी अहाँ तऽ बहुत बड़का हमर फैन छी अहाँके तऽ बहुत नाम लेली अहाँ आजो तऽ दू बेर लेली हन आओर कोन कोन छै यौ नाम एहिमे O P Prakash Yadav O P Prakash Yadav ji बहुत बहुत धन्यवाद कहै छथिन बुनिया लगैए हूँ कोन कहलखिन जे मतलब झाजी वाला एकटा झाजी गीत वाला सुनबै गीत। लए हँ आओर आओरो हेतै पहिले एगो झाजी वाला गीत सुनल जाय हूँ बुधनी जी कनि अहाँ अपना मुँहसँ सुनेबै तऽ बढ़िआँ लगतनि कियाकि हुनकर झाजी वाला फरमाइश थोड़ा छनि थोड़ा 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 लग रहा ए, लहरिया लूटू यौ झाजी इससे पहले और मैं शेर को छोड़ रहा हूँ हाँ हाँ छोड़ लीजिए छोड़ लीजिए कि खुशबू होती है फूल में हाँ कि खुशबू होती है बोलो। फूल में चमन का नाम होता है निगाहें कत्ल करती है हुस्न बदनाम होता है दूसरा बैठे फिर से फिर से फिर से फिर से फिर से एक बार थोड़ा सा डिस्टर्ब हो गया कि था लाइट खुशबू होती है फूल में कि खुशबू कि खुशबू होती है फूल में चमन का नाम होता है निगाहें कत्ल करती है तो हुस्न बदनाम होता है वाह क्या बात है कि मेरे ही काम का है ना दुनिया के काम का ओ हो हो कि मेरे ही काम का है ना दुनिया के काम का खुदा ने दिया दिल तुझको 10 ग्राम का हाय हाय आब हाय लाइट आयल अंधेरा भऽ गेल रहै लाइट लाइट कटि गेल रहै अन्हार भऽ गेल छलै हन ताहि दुआरे लाइटके जरल ई के छथि उमेश कुमार ठाकुर जी बहुत बहुत धन्यवाद तो गाइए ना कुछ फिर खामोश का है गा दे क्या गयो गयो लहरिया नहीं नहीं बुधनी जी आपका गीत था झा जी लहरिया लूटू यो झा जी अहाँ लेल कखन सब छी राजी लहरिया लूटू यो झा जी दियो हम तो साथ देबै लहरिया लूटुयो झाजी लहरिया लूटुयो झाजी कखनी से हम छी राज लहरिया लूटुयो झाजी कखनी से हम छी राज लहरिया लूटुयो झाजी लहरिया लूटुयो झाजी लहरिया लूटुयो झाजी कखन से हम छी राज लहरिया लूटुयो झाजी कखनी से हम छी राज लहरिया लूटुयो झाजी अरे अही ले ले भोर से हमसे जिया सजेलो से जिया सजेला झाजी से जिया सजेला अही अही लेल भोरे से हम से जिया सजेला से जिया सजेला हम से जिया सजेला सोलो हो सिंगार राजा झाजी अहे कट केला लहो सिंगार राजा यहाँ लेल केलौं। हो सिंगार झाजी अहे खातिर केला ओ लहरिया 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 लूटुया झाजी लहरिया लूटुया झाजी कखनी से हम चिहराज लहरिया लूटुया झाजी कखनी से हम चिहराज लहरिया लूटुया झाजी कखनी से हम चिहराज लहरिया लूटुया झाजी बाप रे बाप सलाम ई वालेकुम कहाँ से गेलखिन यौ श्रवण कुमार यादव जी बाप रे बहुत कमेंट करै छलाह हन हिनकर कमेंट ने कि श्रवण कुमार यादव जी कृपया डायरेक्टर सर आप अपना कॉन्टैक्ट नंबर शेयर किया जाए सर जी जी श्रवण जी हम करेंगे कॉन्टैक्ट नंबर शेयर आपको और आप बात करिएगा ऐसे भी ए एम फिल्म पे जो डेस्क बोर्ड है चैनल जब ओपन करते हैं तो उसमें आपको नंबर मिल जाएगा ए एम फिल्म प्रोडक्शन का आप वहाँ से भी ले सकते हैं ओम प्रकाश जी एखन हमर शादी नहि भेल यऽ अगर हैत ना तऽ अहाँ जतेक श्रोता बंधु हमर प्रिय छी सबके इन्वाइट करब बुझली ना ढोरबा और पगली छी ओते मुर्गा कहाँ से लेबै? और अहाँ सबके की लगै छै हम शादी कऽ लियौ अगर अहाँ सब कमेंट मे करबै कि शादी कऽ लियौ तऽ कऽ लेब चुना लाल जी नाचि कऽ देखाबक हौ लिखै छै सब आदमी कि चुना लाल जी नाचि कऽ देखे तऽ यौ देखियौ मेन छै जे ई मोबाइलसँ लाइव छियै आब एतेटा बेचारा छोट मच्छर छै कटैया कि से किछु तोर जे चलि जेता तऽ फेर ई देखेता नहि। आ ई कनिके टा के छै हे यौ हिनका ढोरबा जी के ऊपर ठाढ़ होइयो तऽ आँय? कनि हे कनि देखियौ हिनका यौ आइ कोट पैंट मे छै नहीं नहीं हमरा पर किया ई यहाँ बाबा कनि चढ़ि नहि गेल नहि एगो नहि, बौआ उतरि जेता बौआ उतरि जइयौ दबा देतै ई कनिके टा के छथि हिनका केना नचेबै आ केना अहाँ देखबै कॉमेडी मे तऽ देखते आ छियै बेचारा कहाँ छथुन बैठल से देखा देबै गर्दन भर। ओ ढोरबा जी के कोरा मे बैसल छै आओर कतऽ रहता हँ तऽ एगोटा एगो आओर गीत रहै कोन जे आइ रिलीज भेल छलै वीडियो मे कि हँ हँ। ई जे सीन जे कऽ रहल छथि हिनकर विवाह होइ छै आओर डीजे वाला ई बनि कऽ अबै छथि हँ आ एकरा कहै छथिन कि एना एना प्रेम केला हमरासँ बियाह दोसरसँ करै छै के बुधनी ढोरबा कहै छै आ ओ कहै छै की कहै छै माहौले मतलब एहन चीजे एकाएक बात फाइनल भऽ गेलै जाहिसँ कि हमरा दोसरसँ बियाह करऽ पड़ि रहल छै तब ई गीत गबै छथिन कहिया हेतौ शादी तोहर कहिया मटकोरबा आ कहिया जेबै बुधनी अपन सैं घर गे आब सुनियौ हिनके मुँहसँ गीत ई हँ हाँ जा कहिया हो तब शादी तोहर कहिया माता कोरावा कहिया देवी से तू घरवा गे जा कहिया देवी घर कहिया है तो शादी तोहर कहिया माता कोरावा कहिया जेबा सा घर बुधनी गे हे गे गे हे गे गे हाँ कहिया तोहर शादी है तो कहिया माता कोरावा से घर जेबा कहिया बुधनी गे परसू हमर शादी हेतै काल्हि मटकोरबा परसू हम जेबै साईं घरबा रे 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 परसू हाँ कहिया तोहर शादी है तो कहिया माता कोरबा घर कहिया जेबे बुधनी गे हे गे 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 परसू हमर शादी हेतै काल्हि मटकोरबा साईं घर हमहूँ चलि जेबौ रे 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 परसू हमर शादी हेतै काल्हि मटकोरबा साईं घर हमहूँ चलि जेबौ रे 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 आएंगे कहिया तोहर शादी हो तो कौन रंग के साड़ी है तो कौन रंग के मरबा कौन रंग के साड़ी है तो कौन रंग हरबा के कर दो तो हर कन्या दानवा गे के करतौ तोहर कन्या दानवा गे बुधनी के करतौ तोहर कन्या दानवा गे रे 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 पीले रंग के साड़ी हेतै लाले रंग मरबा बाबूजी हमर करतै कन्या दाना मारे रे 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 पीले रंग के साड़ी हेतै लाले रंग मरबा बाबूजी हमर करतै कन्या दाना मारे वाह कहिया देखलियै फरिया लेबौ हम देखियौ टूटल फूटल आवाज में सिंगर तऽ कोइ छियै नहि हँ सही बात छै सब आदमी तऽ जे छै से देखते छियै दिन राति जे के की छथिन कते फूटल ढोल सब छै सब तऽ उएहमे जे छै से चाहै छी जे ओना शान्त रहियै खामोश खामोश बैसल आ खाली किताब पढ़ियै चैटिंगके तऽ ओ नीक नहि हँ। लगतै ओहिमे किछु किछु अगर रंग रभस भऽ जाय तऽ बढ़िआँ हेतै तऽ आब कनि कमेंट पढ़ियौ दियौ हम अपने कमेंट पढ़ब मैथिली कमेंट कनि पढ़ियौ घनश्याम जी सो ब्यूटीफुल घनश्याम मछरो मछरो कटैया कटैया वाला गीत सुनाउ के छथिन टूटल आवाज आवाज बहुत बहुत नीक यऽ खीर पूरी म्यूजिक वाह thank you खीर बहुत पूरी बहुत पूरी बहुत म्यूजिक बहुत वाले धन्यवाद गुड नाइट मच्छरो कटे शंभू झा कहै छथिन गाबै लए मच्छरो कटैया वाला गीत सुनाउ ढोरबा जी फॉर्म पटना सँ ओ ई पटना सँ सुनि रहल छथि मतलब देख रहल छथि अहाँ अरे पुरबा बहैया हाय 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 मच्छरो कटैया रातियो के नींद न होइया कनिया मोहन परैया करैया। जय सही मंडल में जी अखनी मन पड़ि रहल पूजा हन। जी का वॉइस बहुत निक जाएगा वाह एक Thank बार you जी। इसी मैं इसी तो अदा पे आए- एक बार और गब्बा देते हैं आप और वॉइस चेक कीजिए कैसा है इनका वॉइस बुधनी जी फरमाइश छनि हुनकर कि बहुत नीक अहाँके वॉइस यऽ एक बेर कनि अपना दियौ तऽ। आवाज से इनका दिल को जो है मोह लीजिए। ओम प्रकाश काजू जी मंडल जी दीपक जी की हाल चाल छै यौ ठीक छियै यौ सर बढ़िया छी अपने केहन छियै बढ़िया ने काजू मंडल छथुन। ओ किया अहाँके किया अथी भऽ गेल आश्चर्य किया लागल ओ कमेंट केलका केला तऽ काजू किशमिश साथ में रखतियै रह तब मजा अयतै नहि नहि आब हुनका मन भेलै काजू मंडल जी के दीपक जी से बात करी तऽ अहाँ हँसि किया देलियै अहाँके I love you Kaju Mandal ji I love you तहे दिल से तहे दिल तहे से दिल से मैं शुक्रिया अदा करती हूँ 20 रुपए और का आपसे पुरस्कार जो है- पाया है काजू मंडल जी के तरफ से आपको मिल जाएगा जाइए लेकिन पैसा कहाँ आया पूजा कहाँ ले लो बुधनी जी I love you के छथिन यौ Om Prakash Yadav I love you ये यादव जी सुन Thank you. पगली गे वाला बहुत गीत बहुत कहै धन्यवाद। छथिन एक आदमी गाबि दियौ सुन पगली गे गाबि दियौ कनि ढोरबा जी सुन पगली गे पागल कहैया जमाना सुन पगली गे पागल कहैया जमाना मन होइया मर जैतौं नहीं त जहर खैतौं मन होइया मर जैतौं नहीं त जहर खैतौं ओहो लोग सुनी सुनी ताना इन पगली के पागल कहैया जमाना सुन दीवाना रे बहुत अच्छा गाते हैं ढोरबा जी आ गया के वाई फिल्म सुन पगली वाला गीत है यौ गायक नहि छै मुदा सब कोशिश जरूर करै छै जे अहाँके जे फरमाइश है पूरा कयल जाय बुझलहुँ प्रीत प्यार तू ही छला तू ही छला जान गे तोहरा के के मन मन ले में रहियो दिल से भगवान गे ओ हो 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 प्रीत प्यार तू ही छला तू ही छला जान गे तोरा हम मन में रहियो दिल से भगवान गे किया तू प्यार करके दिल से खेल बार करके किया तू प्यार करके दिल से खेल बार करके दिल बने अयो जेना लगलै कि बीच में कोनो म्यूजिक इफेक्ट एलै ई कोरस नहि अच्छा भोजपुरी जे गीत सब जे होइत रहै पीछे में कोरस केना गबैत रहै छै और गर्मी के दिन बाटे अमाटे बाटे तऽ तेनाहिते ई जे गबै छलै तऽ बीच में जे छै तऽ तेहन आवाज देलखिन कि सब आदमी चुप भऽ गेलियै हिनका आवाज के टकरे नहि दऽ पेलियै हमसब ई तते तते मोटका आवाज केना गेलियै सुन पगली अहाँ अपना आवाज में कहियो दियौ दो गाना सुनाउ बहुते देर से आबि रहल यऽ अहाँके अहाँ अपना आवाज में कहियौ सुन पगली के पूरा एकदम बेवफा में आबि जाउ नहि हुए तऽ मूड़ी एक बेर पटकि सकै छी एकदम पटकि के तकर चल चलै के एहि करेज पर कपार पटकब अहाँ जोर से जखन एते जहाँ कहाँ सुन पगली के धड़ाक से करेज पर पटकबै ओहिमे देखबै करेज फुटतै कि माथा फुटतै ऐं की टूटतै यौ अच्छा गाना कहियो सुनाउ, कहियो सुनाउ। सुन पगली के हँ सुन पगली गे पागल कहैया जमाना आहा सुन पगली गे पागल कहैया जमाना ओहो लागैया कि मरि जैती आहा आ नहीं तो जहर खैती लागैया कि मरि जैती नहीं तो जहर खैती अलगवा के सुनी सुनी ताना सुन दीवाना रे दीवानी कहैया जवाना सुन दीवाना रे दीवानी कहैया जवाना आगे बढ़ते हैं हम सबके सबके भेलै बियाह रे मंगला वाला गीत सुनाओ ओ रॉयल हाँ चल सबके भेलै बियाह रे मंगला ए तोहर जरल छौ कपार। अरे सबके भेलै बियाह रे मंगला, ओहो, तोहर जरल छौ कपार। अरे भोला बाबा के कोबला एहि बेर लागि जेतौ जोगार। अरे ब्रह्म बाबा के कोबला एहि बेर लागि जेतौ जोगार। हो सबके भेलै बियाह रे मंगला, तोहर जरल छौ कपार। कपार। सबके भेलै बियाह रे मंगला, तोहर जरल छौ कपार। करे भोला बाबा के कोबला एहि बेर लागि जेतौ जोगार। करे भोला बाबा के कोबला एहि बेर लागि जेतौ जोगार। करे भोला बाबा के कोबला एहि बेर लागि जेतौ जोगार। करे ब्रह्म बाबा के कोबला एहि बेर लागि जेतौ जोगार। देखलियै? बाप रे बा, ढोरबा जी। जी जी। टूटलो फुटलो गीत के ई सब जे छै से बहुत तारीफ करै छै, नीक लागै छनि हिनका सबके। जे अबै है से कहि दै छी हम मुँह पर। हँ, आब जेहन लागे अहाँ सबके। बुझलियै कि नहि? कियाकि जायज बात अपना बाबू के कहै। क्या बात है, आप सबने ऐसी बात कर मिथिला रंगीला फिल्म चैनल के नाम के लीजिए। मनीष। Bhojpuri song please, Bhojpuri song, Bhojpuri song सुनाइए। भोजपुरी? हम्म। अरे गर्मी के दिन बाटे। ना ना, उस तरह का गीत नहीं। आय? उस तरह का नहीं गीत। कहलिए। आपके बारे में आ रहा है कि ढोरवा जी इंग्लिश बोलिए, अमेरिकन इंग्लिश बोलिए। अमेरिकन इंग्लिश चला गया। सुनाएंगे, थोड़ा सा ही भोजपुरी गीत थोड़ा सा सुना देते हैं ये, उसके बाद। भोजपुरी सुना। हाँ, थोड़ा लगा दे क्या? हाँ। अरे गर्मी के दिन ना। बाटे। ना ना, उसके आगे थोड़ा सा है, दो गो लाइन ठीक है, तीसरा लाइन बारू का मशीन। ना ना, वो आगे वाला लाइन जो है वो थोड़ा सा अपना अरे मैथिली लोकगीत चैनल में से है। गाओ थोड़ा ना। सा खराब टाइप। ना तो लोकगीत गाओ ना। इसीलिए पिया गईले कलकतवा, ये गीत सब है, अच्छा अच्छा गीत है, उससे भी बढ़िया बढ़िया गीत सब है, तो वो गाया जाए। अब ऐसा ना हो कि हम ऐसा गीत गाए जो रे सजनी रे, रे सजनी रे, रे सजनी, आ पिया गइल कलकत्ता रे सजनी, पिया गइल कलकत्ता रे सजनी, रे सजनी रे, रे सजनी रे, रे सजनी, पिया गइल कलकत्ता रे सजनी, पिया गइल कलकत्ता रे सजनी। वाह, कतऽ से ई आवाज निकाले? यो आवाज तऽ बड़ा एकदम जे छै से दिल के छलनी कऽ देलकै अहीं के आवाज। बाबूजी एक दिन हमर कीर्तन में गबैत रहे। कीर्तन में गबै छलै, हे सजनी हे, अब पिया गइले कलकतबा। बुझियौ, ढोरबा कौन से जाति का है भाई साहब, क्या बताएं आपको। कलाकार यहाँ का पे कोई जाति नहीं। जितने भी हैं उसका कोई जातीय नहीं है। मैं अपने पिताजी के जाति से जब हूँ। खाना खाते हैं हम लोग और जब काम करते हैं तो उसमें पता ही नहीं लगा कि लगता है कि हम लोग क्या है नहीं है। हम लोग एक कलाकार जाति से बिलोंग करते हैं, उससे आगे हम लोग मन में किसी के भी प्रति कोई भावना नहीं होती है कि ये कौन से जाति के हैं, ये क्या है, क्योंकि सालों साल देखते हैं, वीडियो में लगे रहते हैं, एक साथ मिल के काम करते हैं, एक परिवार बन जाता है। और परिवार में रहने के बाद अगर हम पूछे जो आप किस जाति के हैं तो अच्छा नहीं लगता है हमको। इसीलिए हम लोग कभी पूछबे नहीं करते हैं आप किस जाति से हैं, क्योंकि हम तो समझते हैं हमारा एक छोटा सा परिवार है जिसमें माँ, भाई, बाप, हर तरह का रोल आपको देखने का जो है मिलता है। कभी वो बहन बनती है, कभी वो माँ का रोल लेती है, कभी वो एक्ट्रेस का रोल लेती है, यानी कोई भी ऐसा कैरेक्टर नहीं है जो ये लोग नहीं करते हैं। हर तरह के रूप में ये लोग ढल जाते हैं और चाहते हैं कि अच्छा से अच्छा परफॉर्मेंस करें ताकि आप लोगों का मन मनोरंजन जो है आप लोगों का हो सके। देख रहे हैं बुधनी जी कितना मुस्कुरा रहे हैं आप लोगों के लिए। ढोरवा जी के इंग्लिश सुनने के लिए सब बेचैन, आप सुनवा हाँ, दीजिए। उनका हमें याद है, सुनाएंगे, लेकिन कुछ ऐसी बातें हैं जो कि हमें बता देना बहुत जरूरी है। पहला जो कमेंट किया उनका हमने पूरा से जवाब देना बाकी है। तो अगर आपको हमारी किसी भी बात का लगे बुरा तो माफ़ कीजिएगा हमें अपना भाई समझ के। जो हमारी सोच है वो हमने शेयर किया है। बस जितने भी हम चारों आदमी को आप लोग देख रहे हैं अभी, मैं निर्देशन करता हूँ, कैमरा चलाता हूँ, कहानी लिखता हूँ, संवाद समझौता हूँ और उसे एक नया रूप दे करके फिर आप लोगों के बीच पेश करता हूँ। और आपके सामने जो ये तीनों कलाकार हैं, ये उस कहानी के जो रूप है, रंग है, उसमें ढल जाते हैं और उसको चार चांद लगा देते हैं। जिस तरह से एक मूर्तिकार जब मूर्ति बनाता है और जब उसमें कलर नहीं होता है, जब उसे सजावट नहीं होता है, तो मूर्ति का कोई मतलब ढंग का नहीं लगता है उतना अच्छा। लेकिन जब उसके ऊपर रंग चढ़ जाता है, जब उसके ऊपर श्रृंगार हो जाता है, तो वो मूर्ति बेहद ही खूबसूरत हो जाता है। उसी तरह जब हम स्क्रिप्ट लिखते हैं, कहानी लिखते हैं, जब हम उसे बनाते हैं डायलॉग, तो उतना अच्छा नहीं लगता है जितना अच्छा ये लोग अपने मेहनत से और अपने टैलेंट से उसे अच्छा बना देते हैं। जितना अच्छा पहले नहीं लगता उतना अच्छा बनते बनते ये अच्छा बन जाता है। ये लोग उसमें और नया मतलब सुधार करके और अपने मन से लगा के और ये लोग बोलते हैं और उसे एक नया रूप दे के बनाते हैं। जिसके पास कला है, कला का हर आकार है, वही तो कलाकार है, तो हर आकार में ये ढल जाते हैं। अभी देखने में कैसे लग रहे हैं आपको कि जैसे कितने भोले भाले बेचारे एकदम तीनों बैठे हुए हैं, मंदिर से आए हैं, लेकिन ये ऐसा निजी ज़िंदगी में भी है, अपने पर्सनल लाइफ में ऐसे ही रहते हैं ये लोग। जितना ज़रूरत है उतना ही बोलते हैं। हर आदमी का अपना फैमिली है, जब शूटिंग हो जाता है ये लोग फिर पुनः अपने घर चले जाते हैं। जब तक शूटिंग होता है तब तक हमारे प्रोडक्शन हाउस ए एम फिल्म में रहते हैं। इन लोगों को भी परिवार है, लेकिन जब ये शूटिंग में आते हैं तो अपना परिवार, अपना हर चीज़ भूल के और आप लोगों के मनोरंजन के लिए ये उस कहानी में ढल जाते हैं और उसे बेहद इतना खूबसूरत बना देते हैं कि वाकई बाद में जब हम लोग देखते हैं तो पेट में गुदगुदी लगने लगता है। तो हमारे आपके बीच में अगर पेट में कोई गुदगुदी करा रहा है, ये तीन ही चेहरा ऐसा है। इनके डायलॉग डिलीवरी, इनके एक्सप्रेशन और इनके एक्टिंग इतने बेहद खूबसूरत होते हैं कि शूटिंग पे जितने भी लोग देखने के लिए आते हैं उन्हें हमें चुप कराना होता है, उनसे हाथ जोड़ना होता है कि पुनः आप हंसे ना और साइलेंट होकर शूटिंग देखें, क्योंकि ये जो हम शूट करते हैं तो इसका साउंड हम डबिंग नहीं करते हैं, नेचुरल साउंड होता है। इसीलिए वहाँ के पब्लिक और वहाँ का पब्लिक जब शूटिंग भी देखता है तो उसको बर्दाश्त नहीं हो पाता और इतना हंसने लगता है, इतना हंसने लगता है कि कई एक मतलब एक सीन को कई बार रिटेक करना पड़ता है, जिसमें कई बार एडिटिंग में देखते होंगे गलती भी हो जाता है, मिस हो जाता है हमसे और एक्शन वगैरह सब उसमें साउंड आ ही जाता है। तो मतलब जब रियल में देखने में इतना वो लोग हंसते हैं तो आप लोग को कैसा लगता होगा ये तो आप लोग ही बताएंगे। और एक खुशी और मुझे मिला कि जब हमने ये बोला कि वोट दीजिए, ये मतलब कितना इनको आप लाइक करते हैं, तो हमने ये देखा कि इतना ज़्यादा आप लोग शून्य लगा दिए इनके आगे कि हम तो काउंट भी नहीं कर पाए कि कितना करोड़ गया कि अरब गया। आज दिल मतलब सीना फूल गया इतना इससे कि इन लोगों की मेहनत आज काम कर गई, क्योंकि मुझे पता लग रहा है अब ये कमेंट ये चैटिंग देख के। और ज़्यादा तो मैं नहीं आता था आपको लाइव, अभी आया हूँ फिलहाल, दो ये दूसरे बार है और दोनों बार देखा कि आप लोगों ने काफ़ी काफ़ी लाइक कर रहे हैं, काफ़ी पसंद कर रहे हैं इस चीज़ों को। और बस यही हाथ जोड़ के निवेदन करेंगे कि इसी तरह इस चैनल पे बने रहें। और इसके अलावा जो हमारी अन्य चैनल है जियो मिथिला कॉमेडी, जियो मिथिला कॉमेडी टाइप कीजिएगा यूट्यूब पे, वो भी हमारा ही चैनल है। मैथिली ड्रामा कंपनी, वो भी हमारा ही चैनल है। मैथिली मजाक, ये भी हमारा ही चैनल है। हमारा चैनल नहीं, हमारे जो कलाकार हैं, जो ढोरबा, बुधनी, चुनालाल, इनका चैनल है, क्योंकि यही उसमें दिखते हैं। हम तो पर्दे के पीछे रहते हैं और वहाँ पे हम अपना एक्ट दिखाते हैं, लेकिन असली एक्ट तो ये दिखाते हैं जब वो पर्दे पे चलता है और आप लोग इसे लाइक करते हैं, तब मुझे लगता है कि मेरा भी परिश्रम का फल मिल गया। और जब वो वीडियो नहीं चलता है, जब उसमें बहुत सारा शिकायत रहता है, तो मेरा मन दुखी हो जाता है कि हमने मतलब खराब रचना की, हमने उतना अच्छा स्टोरी का रचना नहीं किया, जिसके कारण आज कलाकारों को परेशानी हो रही है। तो कलाकार तो एक ढांचा है, अब उसको सजाना पड़ता है, उस रंग में ढालना पड़ता है। तो बस यही उम्मीद करेंगे कि जो उसमें त्रुटि हो इन लोगों में भी या हमारे में भी या स्क्रिप्ट जो भी कहीं भी आपको कोई लगे या पिक्चराइजेशन में, उसको आप लोग क्षमा करते हुए इस चैनल को इसी तरह प्यार दुलार और आगे बढ़ाइएगा, क्योंकि आपका ढोरबा, बुधनी और चुनालाल ये आप लोगों के कमेंट, लाइक, शेयर का ही इंतज़ार करते रहते हैं। आप लोग जितना करेंगे वीडियो जितना आगे रेंज जाएगा उतना इन लोगों को मनोबल बढ़ता है और खुशी आता है इनको कि हमने जो वीडियो बनाया जामुन वाला, हमने जो वीडियो बनाया ये वाला, तो वो सब देखिए कितना मतलब फास्ट ग्रो कर रहा है, व्यूवर बढ़ रहा है। इसीलिए आप लोग प्लीज़ उसे आगे बढ़ाएं। इसमें अपने मैथिली भाषा का भी प्रचार होगा, पता लगेगा। मैथिली भाषा तो वैसे 8वीं सूची में आ चुकी है, इस ऐसा स्वीटनेसी भाषा तो कहीं है भी नहीं, लेकिन हम चाहते हैं कि देश के कोने कोने में जिस तरह भोजपुरी चल रहा है उस तरह हर कोने कोने में ढोरबा, बुधनी और चूनालाल का कॉमेडी जाए और इसको आगे ले जाएंगे वो भी आप लोग, हमें पता है। क्योंकि आप लोग समझ रहे हैं कि ये लोग कितना मेहनत कर रहे हैं, हर दिन एक नया कॉमेडी बना के आप लोगों के बीच पेश करना, नया नया कहानी, नया नया स्टोरी। अब समझिए अलग अलग दिन कभी ये माँ विधवा दिखती है, कभी ये सुहागिन दिखती है, कभी ये बेचारी बहन दिखती है, कभी भाभी दिखती है। ये कितना रंग में भर दिन कितना मेहनत करती है ये। इस चेहरा को देखिए, आपको हंसाने के लिए इसने ईंटा लेके चश्मा फोड़ लिया। एक को चश्मा रखा है, इससे हम हीरो लगे और इससे हम प्योर अपना बाप का बेटा ढोरबा लगे। ये अर्ध जो है अर्ध ढोरबा है ये। आ डंटियो देखै छियै। आ डंटी देख रहे हैं, डंटी इनका जो है सो चूहा रात में काट के ले गया, तो ये बद्धी जो है बांध लिए हैं बाबा धाम वाला बद्धी। ये बोले कपार से हम लगा के रखेंगे बद्धी को, चाहेगी क्योंकि ये भोला बाबा का बद्धी है, तो ये हमारे दिल से लगा रहना चाहिए हमेशा और इनका आशीर्वाद हमारे मस्तिष्क तक जाना चाहिए ताकि हम अच्छा कॉमेडी पेश करें। अब ये चूना लाल को देखिए, इनका एज बहुत कम है लेकिन ये लग रहा है कि हम सभी के जो हैं कर्नल यही है। लग रहे हैं कि कर्नल चूना लाल लग रहे हैं। बहुत समय आप लोगों का हमने लिया, बहुत अच्छा लगा कि आप लोग इतना समय दिए। फिर हम लोग आएंगे अच्छे अच्छे वीडियो लेके। एक बार पुनः हम आपके जो चहिता कलाकार हैं उनसे दो चार शब्द कहवा देंगे ताकि आप लोग को भी लगेगा कि नहीं कुछ हमने बात किया। आप लोग के मन में इतना सवाल है जिसका जवाब देने के लिए दिन कई दिन लग जाएंगे। बहुत ऐसी सवाल है जो आप पूछना चाहते होंगे, बुधनी का नाम क्या है, बुधनी का गांव कहाँ है, बुधनी क्या खाना पसंद करती है, बुधनी कौन सा फिल्म पसंद करती है, बुधनी क्या पहनना पसंद करती है। क्योंकि जो चीज़ हमें जब अच्छा लगने लगता है तो हमें उसके बारे में अधिक से अधिक जानकारी लेने का हर हमेशा मन करता रहता है। उसी तरह बुधनी का, बुधनी किससे मोहब्बत करती है, बुधनी का शादी हुआ है कि नहीं हुआ है, जितना भी सवाल आप लोग के मन में है वो खुद ही हम बोलते जा रहे हैं। तो ये सारे सवालों के लिए बुधनी का स्पेशल एपिसोड बनाएंगे, बुधनी स्पेशल कॉमेडी, जिसमें कि हम इनको बैठा के और आप लोगों से लाइव बात करवाएंगे। पर्सनल यही रहेंगे। ऐसा ही एक शो रहेगा ढोरबा के भी बारे में, ढोरबा कितने भाई हैं, ढोरबा कहाँ के हैं, ढोरबा कैसे इस लाइन में आए। चूना लाल का भी इसी तरह हम बनाएंगे और जितने भी हमारे टीम के मेंबर हैं चाहेंगे कि इनके बारे में ज़्यादा से ज़्यादा जानकारी आप तक शेयर कर पाएँ, ताकि आप अपना स्टार जो है आपका आपका जो चेहरा ये है जिनका आप कॉमेडी देख के दिन रात हंसते हैं, इनका मुंह देख के हमें हंसी आ जाता है। जब भी हम एक बार इनका चेहरा देखते हैं तो हंसी आ जाता है हमें। अब देखिए हम कितने भाग्यशाली हैं कि कम से कम ये रूप देख के हमें रात दिन जब इनके साथ में रहते हैं तो हंसने का मौका मिलता है। और आजकल वो बहुत बड़ा खुशनसीब है जो जिसे हंसी नसीब है, बाकी तो सब अपने अपने कामों में ही परेशान है। यो बाबा की हाल समाचार है जो अखन माता बहुत टेंशन में है, तो आगे जो मतलब वो हाल समाचार के भी बारे में नहीं कहते हैं। हर आदमी अपने अपने हर काम में है वो हम अपने परेशान। परेशान छी आ तू तो दो दो शब्द आप लोग कह दीजिए और हम लोग इनसे बुलवा चलेंगे। दीजिए, धोरबा इंग्लिश जी। बहुत ज्यादा। चलिए आखिरी जो है सो एक फरमाइश रह गई है उसमें कि इंग्लिश आप बोलते हैं और दूसरा फरमाइश जाते जाते आप क्या बोलेंगे, दोनों चीज कम से कम में बोलिए और फिर हम लोग जाएंगे। और फिर मैं क्या बोलूं इनके सामने में? नहीं, आप दो तीन लाइन इंग्लिश इंग्लिश सुना बोलिए दीजिए ना। क्योंकि आपका इंग्लिश ऐसा है कि मतलब वो हम लोगों सब से वेट कर रहा डिफरेंट था है। जैसे। इतना समय इन लोगों से लिया लेकिन अभी तक कुछ नहीं दिया। दे रहे हैं ना, आशीर्वाद दे रहे हैं, प्यार दे रहे हैं, है। दुलार दे रहे हैं चलिए जी। लेकिन उससे मीठ मुंह कहाँ मीठा हो रहा है? मुंह मीठा होगा ना, मुंह तो मीठा हो रहा है। आपको अलग से बुला के जो है बेसन वाला लड्डू खिला देंगे। बेसन का लड्डू। हाँ। चलिए इंग्लिश मैं सुना रही हूँ। हाँ, दो लाइन सुन लीजिए। Don't touch me. Yari song like pen dog in a love is in I is love it. What is what this is in work? Many wakes what I've seen the wake what else it is there's so long language. High see war. Many see people I just know they make the guitar is क्या बात है। ओह पूरा बोलो। Rap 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 rap. अगर मैथिली को अगर इंग्लिश में अगर रैप करना है तो कैसे आप कहेंगे? जाते जाते गाना को रैप करते हुए चलते हैं। गाना भी गाना इंग्लिश में। गाना को क्यों नहीं नहीं, अपना मैथिली को रैप बना दीजिए। बहुत इंग्लिश तो आपका बहुत तगड़ा है, हमको नहीं लगता कि ऐसा इंग्लिश कोई जो है तो बोलते होंगे। आपका इंग्लिश हम लोगों से अलग है। आप आठवां अलग किया है ना चरवा स्कूल में? हाँ। गाछी गाना में, गाइए। गाछी में, हाँ। गाछी में, गाछी में किया था यहाँ पेड़ के नीचा कलकतिया का पेड़। आठवां का अथी किए थे क्या? आठवां किए थे कि सतमा? सातवां किए थे मैं। ओ सतमा में साधु, आठवां में आलू, नौवा में नेटा और दसवां में जाके हो गए अपना बाप का ढोरबा बेटा। चलिए वो गाना अगर मैथिली को रैप में बनाया जाए तो कैसे गाएंगे रैप सॉन्ग? अरे बाप रहे ओलो आ बेटा हो लो लो लो, बाप रहे ओलो बेटा हो लो लो लो, हो लो लो लो, हो लो लो लो, हो लो लो लो, हो लो लो। लो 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 लो। ए हो लो लो लो, हो लो लो लो, हो लो लो लो, हो लो लो। लो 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 लो। अरे बाप रहे ओलो बेटा हो लो लो लो, बाप रहे उल्लू बेटा उल्लू। इंग्लिश मारिए, बीच में इंग्लिश मारिए। हाँ, बाप रहे बाप रहे उल्लू बेटा उल्लू। छपरा वाला बात हो, बाप रहे ई वाला। ला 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 ला। बाप रहे उल्लू बेटा उल्लू लो। बाप रहे उल्लू बेटा उल्लू लो। हैं? ई कोन गाना छलै यौ? अरे इंग्लिश में गीत गाना। ई मैथिली के अहाँ रेप की की कऽ देलियै अहाँ ई गाना के? आपको बातें इतना हुआ। ई रहै अहाँके हुलू लुलू के गीत। ई ढोरबा जतऽ आयल रहै ने, हुलू लुलू से ई पढ़ाइ पूरा केने रहै, तऽ ओ हुलू लुलू मे इएह गीत गबै छलै, इएह से ई डिग्री लेने छै नहि यौ? हाँ। बाप रे बाप, तऽ चलल जाय आब। सब गाना हाँ, के तऽ चीर ठीक फाड़ करबै। के एके मिला देलकै। एके मिला देलकै की श्रोता बंधु? सोहाई तरकारी सेराय हो। हैं, ई ढोरबा जी बुधनी जी को इंग्लिश में कुछ कहिए। अच्छा, हिनका इंग्लिश में कहलकै तैयो, लेकिन ई तेहन इंग्लिश बजले जे अहाँके समझे नहि आयत। आइ तक हमही नहि बुझि पेलियै, नहि कोइ बुझि पेलै, तऽ अहाँ केना बुझबै? ई पता नहि कहाँ ई केने छै, कोन इंग्लिश, कतऽ हुलुए लुल्लू के इंग्लिश छलै ने यौ? ओकरा कहलकै ने, बाप रहै उल्लू बेटा हुल्लू लुल्लू। इएह उल्लू लुल्लू उल्लू लुल्लू मे पढ़ने छै ई। बुझलियै? चलिए। I hate you, don't kiss me, my darling sweetheart, okay, good night. अरे वाह, ई कोन इंग्लिश भेलै यौ? चलू तऽ चलल जाय श्रोता बंधु। जाके आज्ञा दियो। जायके आज्ञा दिअ, फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। आओर ई शो अहाँके केहन लागल, ई कमसँ कम जाइत जाइत बता दिअ, ताकि फेर हमरा सबके मनोबल बढ़त रहत, मतलब बढ़ल रहत, तऽ फेर नया कोनो किछु लऽ कऽ आयब जखने समय मिलत अहाँ सबसँ। तऽ एक बेर अहाँ सब ई बता, good night, good night, good night, सब गुड नाइट कऽ रहल छलखिन हँ। सब आदमी के हम सब गुड नाइट कऽ रहल छी, नमस्कार कऽ रहल छी। नमस्कार। आ सभी श्रोता बंधु को I love you करते भी हैं। Good night, good night.